नमस्कार साथी साहब, ई शहीद नगर नगर पालिका वार्ड नंबर 4 महुलिया गांव में ई लभका पोखरी भेल। ओहि लभका पोखरी पर जकरा सबके घर में टॉयलेटो रही के, अच्छा, सेहो सब अभी टॉयलेट कर जइए बैसी ही के आदमी सब तो हुआ अभी टॉयलेट कर। तो चलू अहाँ सबके देखावा जा रहल छी। तो देखियो एकटा वाह भेल, गजब बेइज्जती, एकटा वाह भेल। ये मजाक मत क्या कर यार। एकटा वाह भेल। मजाक है क्या? नहीं। तो साथी सब देखियो केना के भगी उठ के, देखियो त केना भगी टांग छिड़िया के, लाजो नहीं लगी ही एना भगी ही कैसे। एकरे सब वजह से वायु प्रदूषण होई ही के। ये बड़ी अच्छी बात कही आप।